बैक के एक्सरसाइज छै। डेडलिफ्ट शुरू भेलैए तबियत ठीक नहीं है, लेकिन डेडलिफ्ट 130-40 तक मारै छै। देखै छै करेक्ट जाइ छै। 80 किलो लागल छै। एको सेट ने मारो। लगाओ। 20 किलो कहाँ गेल? 20, 80 किलो गेलैए। 130-40 देखै छी जाइ छै, कते जाइ छै। रेडी। रॉड छोड़ि कऽ 120 किलो छै। देख ले, रॉड लगा लेबै तऽ 40, 140 हो जाइ छै, लेकिन 120 मानल जेतै। रॉड तोड़ नहि कम छै। देखै छियै से कए बेर जाइ छै। खत्म। खत्म कर। बेल्ट लाओ तो। पूरा फिर से मार। रेडी। जेतै ने बंद। आराम से अहाँ निकालि लेबै। मजा आता। जय श्री राम। एक बेर उठि गेलै तऽ फेर दू बेर उठा देबै हम, तीन बेर। के बेर में तऽ जरूरी रहै छै। यौ, खींच के जत्ते। बढ़िया, बहुत नीक। वाह, शाबाश। मैच है, धरती छोड़ना। देखै छियै उठा कऽ। चलो। 130 किलो प्लेट। बहुत दिन के बाद, मैं 6 महीना कम से कम भेलै मारला। 6 महीना के बाद मारि रहल छी। फेर आब प्रैक्टिस में आनबै। तें नहि उठि रहल छै। जते काल 100, 150 हमर गेलै पूरा। जय श्री राम। जिस गति से है चला, इस गति को पाएगा, आएगा। उठते जाओ। उठतै। एक बेर धरती छोड़बाक रेडी रहै छै यौ, बाकी तऽ खिचबे करतै, वेट कतबो रहै। जय जिततै। कहलियै, जय श्री राम। उठ जो, उठ जो। चल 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 चल, हट हट। गुड, बहुत बढ़िया, गुड। एक, जितते जितते, दो, पाँच, एक और, तीन, एक और, एक और।